आइए कनिया दम धरू ना। बाबू। हाँ। मरि जेबै। ए बा। दिन आब हमरा दिक्कत भेल जाइए, कोनो हमर परेशानी बुझऽके नाम नहि दै छी। हम आयब कनि लेटसँ। कहलियै की हाँ जे कते दिन ई सब आब चलतै? आँय, आब पेट देखार भऽ गेलै। बेटा तऽ आ तऽ बुझै छै, बेटा पेट बुझै छै। देखार भऽ गेल हँ तऽ बढ़िआँसँ जनम दहक। हँ, बढ़िआँसँ, ओहिमे कोनो तरहके तोरा दिक्कत नहि हेतह, सएह ने? ओ तऽ हम बुझलियै, लेकिन हमरा घरवालाके ई बच्चा नहि ने छी, हिनकर बच्चा छी ने। सब दिन एकेटा बात कनिया किया घोसै छ? किया नहि आँय? घोसियै? हिनकर बच्चा छै, हिनकर बच्चा छै। आबै छी आँय? केना पर्दाफाश भऽ जाइके चाही कि हिनकर बच्चा छी, आब हिन हमरा रखत। मोहर मारल छै पर हमरे बच्चा छै, आँय? देखत, अनाप शनाप नहि बाजत से कहि दै छी। हिनहु भली भांति जनै छथिन कि ई बच्चा हिनके हमही टा छी। हमही टा प्रेम केने छियै तोरासँ कि हमर बेटो केने छ? भऽ सकै छै तू बुझै छहक जे ई एहि पेटमे जे बच्चा छ तोरा, ओ हमर छै। देखा, तामस नहीं उठाबत हमरा, तामस नहीं उठाबत। एहि स्थितिमे ने हम अपना माथा पर जोर नहीं दिअ चाहै छी। ई बच्चा नहीं नहीं, तू हिनकर छी। अपना माथा सुन, पर जोर ई बच्चा हिनकर छी, हम दुनू प्रेम कैली तकर ई फल छी। हिनकर बच्चा छी, हिन आब हमरा कतहु रखत आ न तऽ क्लियर कऽ देथुन, बेटाके कहथुन कि दोसर बियाह शादी कऽ लेतै अपन आ हम हिनके लऽ के सुन रहब। जेना चलै छै तेना चलऽ दहक। एना नहि चलऽवला छै। हिनकर हिनकर धिया पुता हम केना अपना तू साय के तू माथ पर हमर राखतियै? बेटा के कनिया छह। हँ, छियै तऽ। हाँ। पहिने नहि सोचलखिन? हाँ, तऽ ई बेटे के हिस्सा में जा दह। से केना जाय ओकरे देबै? हिस्सा के छेबे एते करे। बड़का पाप हम एकटा पाप कैली कि जे ससुर के धिया पुता हमरा पेट में भऽ गेल। दोसर पाप कथी करू? के पाप आ ना, पुण्य, आँय? दोसर पाप हम करू कि ससुर वाला धिया पुता अपना साय के माथ पर राख दू? हाँ, तऽ हमरा माथ पर दऽ भर। हिनकर छै तऽ आँय? हिनके ने देबै, हिनकर छै तऽ हिनके ने देबै। दोसर हम ककरो बेटा देबै? संगे धोखा दिए? बेटा के? धोखा तऽ हिनका देलखिन। आँय? धोखा तऽ कहिए देलखिन। धोखा के आब लिए हिनका अपनाबऽ पड़तै। सुना ना। हाँ। तू जनै छह कि हम जनै छी? हाँ। बेटा नहि ने जनै छै। एहनो कोनो बात आँय? भेलैए जे नहि जनतै ओकरा साथे काज गद्दारी एहन कयल कर जेतै। जे साँपो मरि जाय, ना, लाठियो नहि ओहन नहि टूटे। होइ छै। ओहने हेतै। हिनका आब क्लियर करऽ पड़तै। कोनो क्लियर, सब क्लियरे क्लियर छै। हँ। आँय, तोरा कोनो चीजमे दिक्कत तऽ नहि दै छियह? दिक्कते दिक्कत छै। आँय? आब धिया पुता हमरा कह देलखिन तऽ हिन अपन बना के रखतन ने हमरा। अरे जे चीज कते दिन नौका चोरा के हम अरे जे चीज नुकायल चोरायल छै तकरा नुकायले रहत। नुकायल चोरायल आब किछो नहि। झाँपल के कथी लए उघारी छ? चोरायल आब किछो नहि छै। किछो आब नहि पेट छै। हमर देखार भऽ गेल, हिनका अपनाबऽ पड़तै। हम बूढ़ छी, हमरा कोन ठीक है? आइ छी, काल्हि चलि जेबै। आब चलि आँय? जेथिन तऽ चलि जेथिन तऽ हम तकरा बाद? रास्ता खोज लेब। एक तऽ तू दोसरे बियाह हम करबह दोसर करू, तेसर करू, चारिम करू, ताहिसँ तऽ ओ नीक छै हमर जे एही घरमे रह। हमर टेंशन छी। हमर टेंशन छै। लेकिन अखन हिनका अपनाबऽ पड़तै। हम अखन केना अपने से फेर देख लेतै। नहि अपना नहि सकलियै, तू घरमे रह ना तऽ हम हिनका पाछा पाछा हम हिनका इज्जत के उछाल करबै। चलत जब अपना तऽ नहि तऽ इएह होती। मतलब तू जबरदस्ती कहबह जे ई बच्चा अहाँके तऽ मानि लेब? ना, जबरदस्ती कहै छी, हिनकर बच्चा नहि छी। हम ना, केना हिन केना मानबह हमर हिन बच्चा अपन छै? काया के क्रिया खात कि आइ रात में हिन सुतले नहीं रह जात कि हिन ई धिया पुता हिनकर नहीं छी। हम खाली। केना बुझबह जे हमर धिया पुता छै? फेर कहि दै छी आँय? उल्टा सुल्टा बतान तऽ हम बिसरि जेबनि कि हमर ससुर छथिन। तू तू कहबह तऽ हम मानि लेबह, हम कहबह से तू नहि मानबह? ककर धिया पुता छै? आँय? ककर धिया पुता छै? भऽ सकै छै हमर बेटा वाला हेतऽ। कैला हाथ आँय? उठाबऽ पर मजबूर करै छथि बाबू? फेर हाथ उठबऽ के बात करै छ? हम आँय? कहै छियै ने, तामस नहि उठाबत। हिनकर छी, हिन हमरा साथ गलत केने छथि। गलत हम नहि केने छी। तोरा जे इच्छा छल, तोरा इच्छा के पूर्ति हम केलियऽ। हँ, तऽ केलखिन ने। हँ। तऽ धिया पुता भऽ गेलै, आब अपना। हँ, तऽ वाह, अपनाबह। हँ, तऽ अपनेथिन ने तऽ की सजा इएह छै जे धिया पुता छै हँ। तऽ अपना लेतै। ना तऽ सजा की छै कि धिया पुता ककरो से जन्मा लेतै या ककरो माथ सुनऽ, पर रखतै? ठीक छै, हम तोहर बात मानलियऽ कि हमर बच्चा छै। तऽ एहिमे की लागल छै? हँ, बेटाके माथ पर कऽ धऽ दै ओ छी। आ कतौ से ढील फुलवा के अतै लोग आ ससुर के चानी पर जे रख देतै, कते नीक लगतै नीका पगड़ी तऽ डगमगाए लगतै। पगड़ी डगमगाए। चुपचाप हमरा लऽ के चलत। हम कतौ लऽ- अरे हम तऽ हम कतौ- पाछा पाछा चलबै। चल चल। है, कतऽ लग कतऽ कतऽ जेबह? तऽ इहे चाहै छी तो, इहे चाहै छी तो, इहे चाहै छी। चल चल। हमर बच्चा नहि छौ। हँ। हमर बच्चा नहि छौ। अच्छा, तोहर हम नहि जनै छी। सुन बुढ़बा। हम नहि तोरा संगे केलु। नहि ने हम करी, किछु नहि नहि ने करी। हम प्रेम नहि तऽ हम केलु। जबरदस्ती तोरा इज्जत के उछाल। हँ, उछाल। चल। उछाल ना। चल चल, कोन दादा लग चलै छी? चल चल, कोन दादा लग चलै छी? पहिने घरमे फैसला कऽ ले ना। किया? घरमे फैसला कऽ ले किया? ना। जब घर में हाँ। फैसला नहीं मानते तऽ बाहर ही जेबे कर। ए, बाहर जाइ छै। जब घर में फैसला नहीं होते तऽ बाहर जेबे कर। चल। आ बेटा तेटा के डर हमरा नहि देखैया, ओ। बुझली ना? तऽ हमरो ई डर नहि देखैए बुढ़हटिया कि हमर धिया पुता नहि छै, हम किछु नहि केने छी। हमरा गिदर भौकी दै छै तोरे हम पोता? गिदर भौकी तो हमरा दै छै? हम दोसर औरत छी कि ढीठ पेट लके हम तोरा से दूर भागि जेबौ? पाछा तहन पाछा रहबौ, तोरा टीकी पर नचबौ। ओहन कुकर्म किया केलक? ए, कुकर्म हैं? हम ही कहियो खाली रे। ए? फेर फेर कहै छी तैना चढ़ा के हम उतार देबौ। चल चल, धिया पुता सेट कर सेट देला। कहबै छलै जेना सएह रहियन हम। ना, हाँ, बाप रे बाप। मोन के खराब कऽ कन्या कऽ। बड़ सुंदर हाँ। छै, कन्या बड़ अहाँ हमरा- सुंदर हाँ। छै। नहि कहै छै तोरा लग हम है, देखियौ रे। की कहै छै, तोरा लग हम सुन्दर छ, देखियौ। सुन्दर तोरा छ, लग हम हम तारीफ देखियौ। केलियै ने। है, तू गलत केले है? के ज्यादा व्याख्या नहि कर तऽ ऊ कान रंग देबो, मुंह कान रंग देबो। व्याख्या नहि कर से कहि दै छियौ। तू हमरा बच्चा के नहि छै, तू हमरा अपने एबै। हम अपनेबे नहि करबह। हाँ तऽ चल न, हाँ। चल न, चल। कतऽ चल चल, कतऽ जै चल? दादा लग चलबे, हम हाँ? पाछा पाछा जेबो, चल। पाछा आब पाछा तोरा अहिना तोरा इज्जत के उछाल करबो, चल। पता चल। नहि ककरा कतऽसँ की कर कऽ कऽ जा आइ केना देबो, इम्हर इम्हर अंगना में से आब जा देबो, जब तक अपनेबे नहीं हमरा तब तक। बुढ़वा छै खाली घरे पर रहे हमरा के तो जा जा ए ए धियो पुता जन्म देले अखन जा, ई- हम भाइ। देबै। एहन स्थिति मारि पीट केना मार छी के? किया नहीं मारबै? भाइ। किया नहीं मारबै? पूछ ने, पूछ ने अपना बाप से। की भेलै? की केने? बच्चा छौ तोहर आ हमरा माथ पर के दै छौ। हाँ। बच्चा तऽ हमर हेबे है, आब एहन स्थिति में जे तू मारि पीट करे छह। अरे बात से नहि छै, मारि पीट क्या करै छियै? तोहर कनिया छौ ने रे? हाँ। तू तोरे बच्चा है? हाँ, पहिने तोरे बाज। हमरे बच्चा तऽ हेबे है, तऽ की हैं? कहला चाहे छह? ई कहै छै कि तोहर बच्चा नहि छौ, हमर बच्चा छै। तोहर तोरा बच्चा। पेट मे, हाँ। दिमाग में खराब मनसा भऽ सुन, गेल। बुझी ना? मनसा सुन, हमरा से सुन पहिले। उ बहुत पता की बजतौ सरदुआ टुनकी वाला। तो नहीं रहै छलै ई मनसा हमरा संगे, बुढ़बा हमरा संगे जबरदस्ती करै छलै। बच्चा तोहर नहीं छौ, बच्चा एकर छौ। आब हमरा एकरे बाप संगे रे गे मौगी, तोरा तऽ शरम हो जाऊ, शरम हो जाऊ भाइ। मार। माँ शरम करत भेल हौ। आ तोरा डूब मर के चाही, डूब मरे के है, चाही। चला। बात पहिने किछु बुझै छी? है, बेहोशी के दवाई दऽ दै छलौ हमरा। ओ। बेहोशी के दवाई। हाँ, आ सठिया तखन- गेल हन बुढ़ारी। आ तखन- तोरा बेहोशी के दवाई दऽ के तोरा तोहर तोरा तोरा हम की करै छलियौ रे? उ तऽ मारि पीट आब हम करबू, ड्रामा देखी आब हमर होतै। तू जे दवाई दुनू दऽ गुल ई जबरदस्ती हमरा संगे जबरदस्ती कर दे। जबरदस्ती। हाँ। के ककर बात मानिए, ककर बात मानिए? तू जबरदस्ती कहै छी, इहो कहै जबरदस्ती। आइ बच्चा तोहर नहीं छौ, ओकर छौ, हमरा ओकरे संगे रहके। रे बौआ, ई तोहर बच्चा छौ, हमर बच्चा नहीं छै। आइ पागल समझ लेलक हमरा, पागल समझ लेलक की? हमर बच्चा है तऽ ओकर बच्चा है। आइ लूर सुना। सिखै छै तो। हमर बच्चा है, बुझलक? सएह तऽ हमहूँ कहै छियै। मनसा, हमहूँ तोहर सएह कहै छियौ। तोहर बच्चा नहीं छौ, पेट में हमरा छै, केना एलै नहीं एलै हम चुप बुझबै न ना। गांव समाज के लोग बुझि गाँव समाज की? हाँ? ई बात- बेटा बेटी ने भाइये बहिन जन्मे भी रे? हाँ? तू चाहे छी कि ससुरे से बियाह हाँ, करी? कर आँय? करबै। शरम नहि होइयो गे, शरम नहि होइयो। तू अपन रास्ता आँय? देख ले, हमहूँ अपन रास्ता देख लेली। हम बुढ़बे लग रहबै। बुढ़बा लग रहा। धिया पुता जन्म देख, भलाई एहि में है हाँ। कि ई जे चीज भेलो से चुप बर्दाश्त कर। हमहूँ हम नहि बर्दाश्त बर्दाश्त कर लै छी। करैवला छी। आ ई बच्चा हमर है आ हमरे होतै। हम नहीं बर्दाश्त बर्दाश्त केना करतौ? हाँ। पता नहि बियाह से पहिने की की केने हेतै। ठोठ दाब के मरिए देबो, मरिए देबो एकदम। बीच में तू झगड़ा पर झगड़ा लगा दिला। जा जा, तू तू बाप हमर है, एकरो लऽ के जा। हाँ, चल। जो। चल। दुनू निकाल घर। हम कतऽ लऽ के जेबै? चल। कतऽ लऽ के जेबै? जब तक लऽ के जा। कतऽ लऽ के जेबै? चल। बच्चा जन्मावे बेर में बड़ा नीक लगला। चल। रे लोग की कहतौ? लोग सुनते क्या? तोरा सोचबाक चाही। लोग जानते नहीं। तोरा सोचबाक चाही कि लोग की कहते। लोग जानते नहीं जो पेट कर देली तब बाप के नाम पर कलंक छ, चल। बुझलक ने? कलंक छ। चल। जा जा।